नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम प्रमोद शाह। समाचार शुरू करी हरिबोधिनी एकादशी 2 दिन मनाओल जा रहल संबंधी प्रसंग सँ। प्रत्येक वर्ष कार्तिक शुक्ल एकादशी के दिन मनाओल जाय वाला हरिबोधिनी एकादशी एहि वर्ष स्मृति में आधारित भऽ कऽ कर्म करऽवला सब बुध दिन आ वेद में आधारित भऽ कऽ कर्म करऽवला सब बृहस्पति दिन मनाबऽ पड़बाक नेपाल पंचांग निर्णायक समिति जनौलक अछि। समिति के अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रामचंद्र गौतम अगहन 10 गते बुध दिन एकादशी तिथि 59 घड़ी नाहि कऽ 11 गते भिनसर अरुणोदय काल में सेहो तिथि रहल बतबै छथि। दशमी आ एकादशी तिथि पहिल दिन 56 घड़ी परिवर्तन भेल तऽ दोसर दिन सेहो हैत से शास्त्रीय मत अछि। एकादशी तिथि 56 घड़ी नांघल दिन स्मृति के आधार मानि कर्म करवला अर्थात एकादशी मनबैत अछि। एहि कारण से अगहन 10 गते बुध दिन स्मार्ताना एकादशी व्रत कहि कऽ समिति स्वीकृत देने पंचांग में उल्लेख कयल गेल ओ जानकारी देलनि। वेद में आधारित भऽ कऽ कर्म करवला सब अरुणोदय काल में एकादशी तिथि पड़ल दिन तिथि मनबैत अछि। सूर्योदय होबय से पहिने के 4 घड़ी के अरुणोदय कहल जाइत अछि। ई एकादशी एहि वर्ष अगहन 11 गते बृहस्पति दिन पड़ल समिति जनौलक अछि, जाहि के वैष्णवाना एकादशी अर्थात वैष्णव के एकादशी कहल गेल अछि। एहिठाम विशेष टीका लगाबऽवला के मात्र वैष्णव कहि कऽ बूझऽ नहि हैत, अध्यक्ष गौतम बतौलनि। समिति से स्वीकृति देने में पात्र में सेहो यैह उल्लेख कयल गेल अछि। कार्तिक शुक्ल एकादशी के हरिबोधिनी एकादशी कहल जाइत अछि। अखाड़ शुक्ल एकादशी के दिन क्षीर सागर में शयन करऽवला भगवान विष्णु एहि दिन जागृत हेबाक शास्त्रीय मान्यता अछि। अखाड़ शुक्ल एकादशी से कार्तिक शुक्ल पूर्णिमा धरि सनातन धर्मावलंबी सब घर घर में तुलसी रोपि कऽ विशेष पूजा आराधना करैत अछि। हरिबोधिनी एकादशी के दिन तुलसी के विष्णु संग विवाह कऽ कऽ विशेष रूप में मनाओल जाइत अछि। वैदिक पात्रों में उल्लेख कयल गेल 16 तिथि में से एकादशी के महत्वपूर्ण तिथि के रूप में मनाओल जाइत अछि। हरिबोधिनी एकादशी के पैघ एकादशी सेहो कहल जाइत अछि। एहि दिन सनातन धर्मावलंबी अन्न ग्रहण नहि कऽ कऽ कंदमूल आ फल फूल खाइत अछि। चतुर्मासा भरि पूजा आराधना कयल गेल तुलसी के कार्तिक शुक्ल एकादशी से मार्गशीर्ष कृष्ण पंचमी धरि वैदिक यज्ञ कऽ कऽ समापन कयल जाइत अछि। एहि अवसर में उपत्यका के 4 नारायण मंदिर में विशेष मेला लगैत अछि। भक्तपुर के चांगू नारायण, ललितपुर के गोदावरी में रहल बिशंकु नारायण, काठमांडू के दक्षिण काली नगरपालिका में रहल शेष नारायण आ नागा अर्जुन में रहल इचंगू नारायण में एकादशी से कार्तिक शुक्ल पूर्णिमा धरि विशेष मेला लगैत अछि। एहि अवसर में 4 नारायण के दर्शन केलक तऽ पाप धोब कऽ पूर्ण पुण्य कमेबाक आ मनोकांक्षा पूरा हेबाक धार्मिक विश्वास अछि। एहि वर्ष कोरोना वायरस के संक्रमण के कारण 4 नारायण में से किछु में मात्र मेला लागत जनाओल गेल अछि। भक्तजन के घर घर में रहि कऽ नारायण के पूजा आराधना कर धर्मशास्त्र विद आ संबंधित मंदिर व्यवस्थापन समिति आह्वान केलक अछि। राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी महिला हिंसा आ अपराध के घटना दोहराए नहीं देबऽ संबद्ध पक्ष के आह्वान केने अछि। महिला विरुद्ध होबयवला हिंसा अंत के लेल अंतर्राष्ट्रीय दिवस के अवसर में शुभकामना संदेश दैत राष्ट्रपति भंडारी महिला ऊपर होबयवला घटना रोकबाक लेल जनचेतना फैलाबऽ तथा अपराधी के दंडित करैत पीड़ित के यथोचित क्षतिपूर्ति सहित कानूनी इलाज के व्यवस्था कराबऽ आह्वान केने अछि। कोनो भी संस्कृति, भूगोल, समाज आ अर्थतंत्र महिला हिंसा से मुक्त होबऽ नहीं सकला कहैत ओहन सब प्रकारक हिंसा अंत कऽ कऽ लैंगिक समानता के स्थापना केनाइ संपूर्ण विश्व के साझा दायित्व रहल बतौली। नेपाल के संविधान से हिंसा मुक्त न्यायिक समाज के परिकल्पना केने उल्लेख करैत संदेश में नेपाल सरकार संविधान के मर्म आ भावना के कार्यान्वयन करऽ लागि पड़ल समय समाजक संबद्ध सब पक्ष थप सचेत आ जागरूक होइत हिंसा मुक्त समाज स्थापनार्थ अग्रसर हो पड़बाक में जोर देल गेल अछि। संयुक्त राष्ट्र संघ के सन 1999 के महासभा से नवंबर 25 के महिला हिंसा विरुद्ध के दिवस के रूप में मनाबऽ के निर्णय केने अछि। हरेक वर्ष के 25 नवंबर से 10 दिसंबर धरि 16 दिन लैंगिक हिंसा के विरुद्ध एकबद्धता जनाबऽ आ जनचेतना कायम राखऽ विभिन्न कार्यक्रम सब आयोजना कयल जाइत अछि। विभिन्न अध्ययन सब अनुसार संसार भरि के प्रत्येक 3 में से 1 महिला अपन जीवन काल में कोनो न कोनो प्रकार के हिंसा भोगने रहैत अछि। बहुतो हिंसा हुनका सबके निकट प्रेमी, विश्वासपात्र या जीवन साथी से भऽ रहल देखल गेल अछि। तहिना दोसर अध्ययन से संसार भरि के 35% महिला अपन जीवन काल में कोनो न कोनो प्रकार के शारीरिक या यौनजन्य हिंसा के शिकार होइत आयल देखौने अछि। महिला हिंसा रोकऽ आह्वान करैत नेपाल में सेहो विभिन्न कार्यक्रम कऽ कऽ महिला विरुद्ध होबयवला हिंसा अंत के लेल अंतर्राष्ट्रीय दिवस मनाओल जा रहल अछि। रौतहट में मादक पदार्थ सेवन कऽ कऽ झगड़ा केला पर एक गोटे के मृत्यु भेल अछि। वृंदावन नगरपालिका वार्ड नंबर 7 सखुबा धमोरा के 19 वर्षक विकास पासवान दारू पीब कऽ घर जा रहल समय पड़ोसी 50 वर्षक अमीरी पासवान बीच झगड़ा पड़ल छल। झगड़ा पीटापीट में परिणत भेला पर अमीरी पासवान के कपार में चोट लागल छल। इलाज के लेल गरुड़ा स्थित सिटी अस्पताल में इलाज के क्रम में करीब 8 बजे दिस मृत्यु भेल अछि। प्रहरी के अनुसार ओ सब दुनू गोटे मादक पदार्थ सेवन केने छल। मादक पदार्थ सेवन करके आयल विकास अपन पड़ोसी अमीरी के अभद्र गाली गलौज केने छल। ओहि क्रम में हुनका सब विरुद्ध बीच झगड़ा शुरू भऽ कऽ घटना घटल अछि। घटनास्थल में तत्काल इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा प्रहरी चौकी हरसाहा से खटि कऽ गेल टोली विकास पासवान आ पीटपाट में संलग्न 55 वर्षक बिंदा पासवान के पकड़ाव केलक अछि। जिला प्रहरी कार्यालय गौर के अनुसार लाश पोस्टमार्टम के लेल गौर पठाओल गेल अछि। घटना बारे में आवश्यक अनुसंधान काज भऽ रहल प्रहरी जनौलक अछि। वीरगंज से प्रहरी पिस्तौल आ ओहिमे लागयवला 4 राउंड गोली सहित एक गोटे के पकड़ाव केलक अछि। सरलाही के बलरा नगरपालिका 10 सुदामा घर रहल वीरगंज 11 दुर्गा टोल रहनिहार 49 वर्षक जितेंद्र पासवान सिंह पकड़ायल अछि। सिंह अपन घर में अवैध हाथ हथियार नुका कऽ रखने सूचना के आधार में 7:30 बजे वड़ा प्रहरी कार्यालय वीरता के प्रहरी निरीक्षक राजेश राजपुरी आ श्रीपुर के प्रहरी निरीक्षक दीपक कुमार शाह के संयुक्त टोली खोजबीन केला पर सिंह के पकड़ाव केने प्रहरी जनौलक अछि। स्टील दराज के सेफ बक्सा भीतर 7.65 mm के 4 राउंड गोली मैगजीन में लोड कऽ रखने अवस्था में पिस्तौल बरामद भेल जिला प्रहरी कार्यालय परसा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक मनोजीत कुंवर जानकारी दिलाए। उनके रूम से व्यक्ति के बेहोश बनावला एनेस्थेटिक दवाई के एकटा बोतल सेहो बरामद भेल अछि। सिंह के जिला प्रहरी कार्यालय परसा में लाबि कऽ अनुसंधान शुरू कयल गेल कुंवर बतौलनि अछि। आइ बागमती, गंडकी, कर्णाली आ सुदूर पश्चिम प्रदेश के उच्च पहाड़ी तथा हिमालयी क्षेत्र में हल्का हिमपात हेबाक संभावना रहल मौसमविद सब बतौलक अछि। पश्चिमी वायु के प्रभाव के कारण इठाम के हल्का हिमपात के संभावना रहल मौसम पूर्वानुमान महाशाखा के मौसमविद मंजू बासी जानकारी देली अछि। पश्चिमी वायु के प्रभाव के कारण सुदूर पश्चिम आ कर्णाली प्रदेश के 1 आ 2 ठाम में बेरिया सामान्य किसिम के पानी पड़य के संभावना अछि। बाकी ठाम के मौसम आंशिक से सामान्य किसिम के बदल हेबाक संभावना रहल मौसमविद बासी बतौले अछि। राति में बागमती, गंडकी, लुम्बिनी आ सुदूर पश्चिम प्रदेश के पहाड़ी क्षेत्र में सामान्य बदली रहि कऽ प्रदेश 1, बागमती, गंडकी, लुम्बिनी, कर्णाली आ सुदूर पश्चिम प्रदेश के उच्च पहाड़ी तथा हिमालयी क्षेत्र में हिमपात आ पहाड़ी क्षेत्र में हल्का वर्षा के संभावना अछि। काल्हि के मौसम सेहो लगभग एहने रहत। आइ आ काल्हि देशे भरि रौद उगऽ के संभावना कम रहल अछि। परसू सँ मौसम सुधार हैत ओ बतौलनि। एहि बीच आइ भिनसर 6:30 बजे के काठमांडू के तापक्रम 6 डिग्री सेल्सियस मापन कयल गेल छल। जनकपुरधाम स्थित एक किराना दुकान में अगिलगी भेला पर 5 लाख बराबर के क्षति भेल अछि। जनकपुरधाम वार्ड नंबर 1 पुल चौक स्थित जयश्री सप्लायर्स में मंगल के भिनसरे अगिलगी भेल छल। अगिलगी भेला पर दुकान में रहल अधिकांश सामान सब जरि कऽ नष्ट भेल अछि। बाकी रहल सामान सब सेहो काम में नहि लगबाक अवस्था में पहुंचल दुकान संचालक भोगेंद्र शाह बतौलनि। मंगल के भिनसर 4 बजे के समय में दुकान के एकटा रेक में अचानक भेल अगिलगी से आलू, प्याज, साबुन, बिस्कुट, हॉर्लिक्स लगायत के दैनिक उपभोग्य वस्तु सब जरि कऽ नष्ट भेल अछि। दुकान संचालक शाह के अनुसार भिनसर 4 बजे दिस दुकान भीतर से धुआं निकलि रहल खबर पड़लाक बाद दुकान खोलि कऽ देखला पर आधा से बेसी सामग्री जरि कऽ छाउर भऽ चुकल छल। बाकी बचल सामान सब में आगि के कारण कामे नहि लगय वाला अवस्था में पहुंचल बतौलनि। आगिलगी से तत्काले नियंत्रण में लेलाक बाद थप क्षति होबय से बचल ओ बतौलनि। अचानक आगिलगी भेल कहल गेल रहितो आगिलगी के कारण खुजऽ नहि सकल अछि। बेस तऽ टुडे समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद विदा दिअ, देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।